नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी भरदुतियाक प्रसंग से। दियाबातीक अंतिम दिन आइ मधेश में भरदुतिया पाबनि मनाओल गेल अछि। भरदुतिया पाबनि भाई बहिनक स्नेह के प्रतीक के रूप में रहल अछि। दियाबातीक 2 दिन बाद अर्थात कार्तिक शुक्ल द्वितीया तिथि में मनाओल गेला से ई पाबनि के भातृ द्वितीया अर्थात भरदुतिया कहल जाइत अछि। भायक दीर्घायु तथा सुख समृद्धि के कामना करैत विशेष महत्वक साथ भरदुतिया मनाओल जाइत अछि। ई पाबनि में बहिन भाई के घर में आब न्योता दैत अछि। भरदुतिया में बहिन आंगन में अर्पण बनेबाक आ पीढ़ी पर भाई के बैसा कऽ पूजा करैत अछि। ओहि क्रम में भाई के माथ पर पिठार आ सेनुर लगाओल जाइत अछि। तेकर बाद भाई के हाथ में पान, सुपारी आ पैसा राखि कऽ पानि सँ हाथ के धोबाक परंपरा अछि। भाई के टीका लगबैत काल बहिन भाई के दीर्घायु के कामना करैत अछि। पूजा पश्चात बहिन भाई के मिष्ठान सहितक परिकार खुअबैत अछि। भाई सेहो अपन क्षमता अनुसार बहिन के उपहार दैत अछि। धार्मिक मान्यता अनुसार आइए के दिन यमुना के न्योता पर भाई यमराज हुनक घर पहुंचल छलाह। बेर बेर के न्योता बाद बहिनक घर पहुंचल यमराज के यमुना बहुत स्वागत केने छली। यमुना विभिन्न परिकार सबसँ यमराज के भोजन करौने छल। यमुनाक स्वागत सँ खुशी भऽ कऽ यमराज अपना सँ वरदान मांगऽ कहने छलाह। प्रत्युत्तर में यमुना भातृ द्वितीया के दिन भाई अपन बहिनक घर पहुंचला पर नरक के बास आ अकाल मृत्यु नहि हेबाक वरदान मांग केने छली। एहि दिन सँ भरदुतिया मनेबाक परंपरा शुरू भेल धार्मिक विश्वास अछि। एहि दिन के नेपाल में पहाड़ी समुदाय भाई टीका आ भारत में भैया दूज के नाम सँ सेहो मनबैत अछि। एहि बीच मिथिलांचल में गोधन पाबनि संपन्न भेल अछि। गोवर्धन पूजा के दिन शुरू भेल ई पाबनि भरदुतिया के दिन संपन्न कयल जाइत अछि। भाई के दीर्घायु के लेल कयल जाय वाला गोधन पूजन में महिला सब एकहि ठाम में जमा भऽ कऽ पूजा करबाक परंपरा अछि। महिला सब भाई के लंबा आयु के लेल गीत गेबाक परंपरा सेहो अछि। घर बाहर चौक में महिला सब सामूहिक रूप में गोबर सँ बनाओल गेल आकृति राखि कऽ पूजा करैत अछि। गोधन कुटै छै, कृष्ण भगवान के गोवर्धन पूजा होइ छै आइ के दिन में। छै भाई बहिन के पूजा है, बहिन ओकरा खुअबै छै। इमे भाई भाई बहिन के पमनी है, भाई के बजरी खिलबै तऽ भाई के आयु बढ़े है। बहिन सब आइ भैया के नोततै, भैया के टीका लगौतै। यम आ यमी प्रतिमा राखल जाइत अछि। एकर अतिरिक्त साँप, बिच्छी आ आओर आकृति सेहो बनाओल जाइत अछि। महिला सब पहिने एकर पूजा करैत अछि, तेकर बाद फेर सँ लाठी सँ आकृति भीतर पहिनहि सँ राखल गेल दीप, केराव, बजरी, ईंट, सुपारी कुटल जाइत अछि। आजुक दिन घर घर में नीक परिकार बनेबाक परंपरा सेहो रहल अछि। राष्ट्रपति विद्या भंडारी भाई डेगेंद्र पांडे के भाई टीका लगौलनि अछि। शनि दिन भोरे 11:02 के शुभ साइत में राष्ट्रपति भवन शीतल निवास में राष्ट्रपति भंडारी भाई डेगेंद्र के टीका लगौलनि अछि। ओहि अवसर में भाई डेगेंद्र सेहो राष्ट्रपति भंडारी सहित के दीदी सबके टीका माला सहित दक्षिणा देने छलाह। ओहिसँ पहिने राष्ट्रपति भंडारी शास्त्र विधिपूर्वक दीप कलश गणेश के साथे अष्ट चिरंजीवी आ यम यमुना के पूजा केने छलाह। तहिना ओ बहिन सुशीला पांडे के सेहो टीका लगबैत दुइभ, मखमली, सयपत्री आ गोदावरी फूल के माला लगौने छलीह। एम्हर उपराष्ट्रपति नंद बहादुर पुन सेहो अपन बहिन सबसँ टीका लगौलनि अछि। लैनचौर स्थित उपराष्ट्रपति निवास में शनि दिन भोर 11:02 के शुभ साइत में ओ अपन बहिन सँ टीका ग्रहण करऽ के केने उपराष्ट्रपति के प्रेस संयोजक मनोज घरती मगर जानकारी देलनि। टीका लगौला बाद बहिन सबके उपराष्ट्रपति पुन मखमली के माला लगाबऽ के साथे कटूस, ओखरि आ मिठाई खुआ कऽ वात्सल्य प्रस्तुत केलनि। ओहि अवसर में उपराष्ट्रपति पुन दीदी बहिन के दक्षिणा देने छलाह। पूर्व राजा ज्ञानेन्द्र शाह सेहो अपन बहिन शोभा राज्य लक्ष्मी शाह के हाथ सँ भाई टीका ग्रहण केलनि अछि। शाह भाई टीका के शुभ साइत 11:02 में कमलादी स्थित बहिन शोभा के घर पहुँच कऽ टीका प्रसाद ग्रहण केलनि अछि। प्रत्येक वर्ष कार्तिक शुक्ल द्वितीया के दिन भाई टीका लगेबाक चलन अनुसार पूर्व राजा ज्ञानेन्द्र शोभा के घर पहुँच कऽ टीका लगौलनि अछि। भाई टीका के दिन दीदी बहिन सब अपन भाई के श्रद्धा, आस्था, निष्ठा के साथ दीर्घायु, आरोग्य आ ऐश्वर्य प्राप्ति के कामना करैत टीका लगेबाक चलन अछि। काठमांडू के रानी पोखरी स्थित बाल गोपालेश्वर मंदिर में सेहो भाई टीका लगाओल गेल अछि। दाजु भाई नहि भेल दीदी बहिन आ दीदी बहिन नहि भेल भाय सब जमा भऽ कऽ टीका लगाबऽ के लेल भाई टीका के अवसर पर शनि दिन भोरे से मंदिर खुला कयल गेल छल। बाल गोपालेश्वर मंदिर वर्ष में एक बेर भाई टीका के दिन मात्र खुलैत अछि। 2035 साल के बाद नियमित रूप से रानी पोखरि भीतर ई मंदिर खुलल शुरू भेल अछि। 2072 साल बैसाख 12 गते के विनाशकारी भूकंप से ध्वस्त भेल ई मंदिर बीतल वर्ष पुनर्निर्माण कयल गेल छल। अपन न्यूज में एखन व्यावसायिक विश्रामक बाद आब बाकी के प्रसंग। नेकपा एमाले 10म राष्ट्रीय महाधिवेशन में होवला निर्वाचन के मतदान के लेल 100 इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन ईवीएम के प्रयोग करत। महाधिवेशन में एक ही दिन में मतदान आ परिणाम सार्वजनिक करत तैयारी भेल आ ओही अनुसार ईवीएम के प्रयोग कर जा रहल महाधिवेशन मूल व्यवस्थापन समिति जनौलक अछि। एमाले के 10म राष्ट्रीय महाधिवेशन चितवन में मंगसिर 10 से 12 गते धरि भऽ रहल अछि। संबंधित कंपनी के तैयारी के लेल जुट कहि देल गेल अछि। नवम महाधिवेशन में ईवीएम के प्रयोग करब विषय में सहमति नहि जुटला बाद नेतृत्व के चुनाव में मतपत्र के व्यवस्था कयल गेल छल। निर्वाचन के परिणाम आबऽ के लेल 1 सप्ताह लागल छल। 10म महाधिवेशन में 1999 प्रतिनिधि के सहभागिता रहत। बीतल महीना गोदावरी में भेल विधान महाधिवेशन पारित केने नया विधान के व्यवस्था अनुसार 10म राष्ट्रीय महाधिवेशन से अध्यक्ष, वरिष्ठ उपाध्यक्ष सहित 5 गोटे उपाध्यक्ष, महासचिव, उपमहासचिव आ 7 सचिव करैत 15 पदाधिकारी सहित के 225 सदस्यीय केंद्रीय कमिटी के निर्वाचन भऽ रहल अछि। केंद्रीय सदस्य में खुला दिस 98, समावेशी तरफ 66 आ भूगोल तरफ 46 गोटे करैत 210 गोटे केंद्रीय सदस्य निर्वाचित हैत। एमाले 10 गते नारायणी नदी के किनार में उद्घाटन आ सौराहा के हाथीसर से नेतृत्व छनौट के लेल बंद सत्र संचालन करऽ के तैयारी केलक अछि। 11 गते मनोनयन आ प्रतिनिधि सबके लेल ईवीएम मतदान करऽ के अभ्यास आ 12 गते मतदान हैत। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी राप्रपा 65 जिला में पार्टी के अधिवेशन संपन्न केलक अछि। आगामी मंगसिर 11 गते से 13 गते धरि काठमांडू में होवला पार्टी के केंद्रीय महाधिवेशन के दृष्टिगत करैत जिला अधिवेशन जारी राखल गेल अछि। जिला अधिवेशन कार्तिक 23 गते भीतर संपन्न कर पार्टी के केंद्रीय निर्वाचन समिति के जिम्मेवारी देल गेल केंद्रीय सदस्य सुंदर पांडे जानकारी देलनि अछि। तेरथुम, संखुआ सभा लगायत किछु जिला में प्रतिनिधि छनौट के विषय में विवाद रहल अछि। परसा, स्यांगजा, महोत्तरी आ गोरखा में संपन्न अधिवेशन में विवाद उत्पन्न भेला बाद केंद्रीय निर्वाचन समिति विवाद समाधान केने छल। पार्टी कार्तिक 26 गते भीतर सक्रिय सदस्य के नामावली जिला में पठेबाक आ 7 प्रदेश से प्रदेश कार्य समिति के निर्वाचन कार्तिक 28 गते कर उक्त समिति के निर्देशन देलक अछि। सक्रिय सदस्य के दावी विरोध सही कार्तिक 27 से 29 गते धरि कर समय सीमा तोकल गेल अछि। सक्रिय सदस्य से महाधिवेशन प्रतिनिधि के निर्वाचन आगामी मंगसिर 1 गते से 3 गते करबाक जिला कार्य समिति संग समन्वय करैत प्रदेश सभा निर्वाचन क्षेत्रीय कार्य समिति निर्वाचन के लेल आवश्यक व्यवस्था कर के कार्यसूची तय कयल गेल अछि। पछिला 24 घंटा में देशभरि थप 1 कोरोना संक्रमित के जान गेल अछि। एहि संगे नेपाल में कोरोना से जान गुमावला के संख्या 11,439 पहुंचल अछि। देशभरि थप 139 गोटे में कोरोना संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 2134 गोटे के पीसीआर परीक्षण में 128 आ 1798 एंटीजन परीक्षण से 11 गोटे में संक्रमण पुष्टि भेलै। तहिना पछिला 24 घंटा में देशभरि 396 गोटे संक्रमण मुक्त भेल अछि। नेपाल में एखन 8144 सक्रिय संक्रमित अछि। एखन धरि 7,94,834 गोटे ठीक भऽ चुकल अछि। तहिना प्रदेश 2 में पछिला 24 घंटा में 2 गोटे में कोरोना संक्रमण देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 2 संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कोरोना के कुल संक्रमित संख्या 38,470 पहुंचल अछि। प्रदेश 2 में जान गुमौनिहार के संख्या 1,039 रहल अछि। तहिना प्रदेश 2 में एखन धरि 37,364 गोटे संक्रमण मुक्त भऽ चुकल अछि। प्रदेश 2 में एखन 67 गोटे सक्रिय संक्रमित अछि। भारत से लागू औषध लऽ कऽ नेपाल आबि रहल 2 युवक के प्रहरी महोत्तरी में पकड़लक अछि। सोनमा गाउँपालिका वार्ड 3 के 18 वर्षक अंजित यादव आ 24 वर्षक सिकंदर यादव के बीतल राति प्रहरी पकड़लक अछि। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश बिष्ट के अनुसार बीतल राति 10 बजे दिस भारत बिहार के सीतामढ़ी जिला के कन्हा शहर से लागू औषध लऽ कऽ शमसी गाउँपालिका 6 स्थित बाजार में आयल ओकरा सबके प्रहरी टोली शंका लगला पर चेक करैत लागू औषध सहित पकड़लक अछि। ओ युवक सबके साथ साथ प्रहरी नेपाल में प्रतिबंधित एम्पीप्लेन सिरप 2 बोतल, स्पास्मोप्रोक्स टैबलेट 18 थान आ नाइट्रोजन टैबलेट 9 थान बरामद करऽ के साथे 2 थान मोबाइल आ ओ सबके चढ़ने भारतीय नंबर प्लेट के गाड़ी सेहो नियंत्रण में लेलक अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत के महाराष्ट्र राज्य के अहमदनगर स्थित एक सरकारी अस्पताल में आगिलगी भेलासँ 10 गोटे बीमार के जान गेल अछि। शनि दिन अहमदनगर के सरकारी अस्पताल के आईसीयू वार्ड में आगिलगी भेल अछि। उक्त वार्ड में कोरोना के गंभीर बीमार सबके उपचार भऽ रहल छल। समाचार एजेंसी एएनआई संग बात करैत स्थानीय जिलाधिकारी राजेंद्र भोसले आगिलगी में पड़ैत 10 जना बीमार के जान गेल पुष्टि कयलनि अछि। भारतीय समाचार माध्यम सबके अनुसार अस्पताल में भेल आगिलगी के कारण एखन धरि नहि खुजल अछि। अस्पताल के अनुसार आईसीयू वार्ड में 25 गोटे बीमार के इलाज भऽ रहल छल। अमेरिका के टेक्सास राज्य में संगीत महोत्सव में भगदड़ मचला से 8 गोटे के जान गेल अछि। घटना में 300 से बेसी घायल भेल अछि। अंतर्राष्ट्रीय समाचार माध्यम सभक अनुसार टेक्सास के ह्यूस्टन शहर में बीतल राति संगीत महोत्सव में किछु व्यक्ति स्टेज तरफ आगा बढ़ चाहला पर भगदड़ मचल छल। भगदड़ के क्रम में 11 गोटे के हृदयघात भऽ कऽ अस्पताल पहुँचाओल गेल आ ओहिमे से 8 गोटे के उपचार के क्रम में जान गेल बताओल गेल अछि। कार्यक्रम देख करीब 50,000 दर्शक उपस्थित रहल अनुमान कयल गेल अछि। दर्शक सब डरा कऽ भाग लगला पर उक्त घटना भेल आ भगदड़ बाद घटना में उक्त संगीत महोत्सव रोकल गेल छल। अफ्रीकी देश सिएरा लियोन के राजधानी प्रिफ्टाउन में ईंधन टैंकर में विस्फोट भेल अछि। एहि दुर्घटना में 92 गोटे के जान गेल अछि। सिएरा लियोन के राष्ट्रीय प्रकोप व्यवस्थापन एजेंसी के संचार निर्देशक मोहम्मद लामरान के अनुसार विस्फोटन में बहुत व्यक्ति घायल भेल आ किछु के अवस्था गंभीर रहल बताओल गेल अछि। गंभीर घायल सबके अवस्था देखला पर जान गुमौनिहार के संख्या बढ़ि सकबाक अनुमान कयल जा रहल अछि। एखन घटनास्थल में उद्धार कार्य जारी रहल बताओल गेल अछि। टैंकर में विस्फोट भेला बाद आगि आसपास के क्षेत्र में फैलला से बहुत सवारी साधन सेहो जरि कऽ नष्ट भेल अछि। टैंकर में विस्फोट भेला बाद आगि आसपास के क्षेत्र में फैलला से सवारी साधन जरल अछि। टैंकर संग ट्रक ठकरेला बाद दुर्घटना भेल अछि। सिएरा लियोन के राष्ट्रपति जूलियस वाडा वयो दुर्घटना प्रति दुख व्यक्त कयलनि अछि। बेस तऽ अपन न्यूज एखन लए एतबे। अपन टेलीविजन देखैत रही। नमस्कार।